हाँ आइ हम घरे पर छी, भेज दियौ। ठीक रे गनौरा। हाँ मालिक। तुम्हारा की भेल? आइ परेश वाला आबै छै, कनि नीक साफ सुथरा कऽ दही। हाँ मालिक, हमरो लग 3-4 गो कपड़ा छै, सेहो लेने आबै छी। तू कोन प्रेस वाला बुझै छी? मालिक धोबिया दिया कहै छै ना? नहि रो बकलेलहा, जे टीवी पर चिचियाइत रहै छौ, जे कखनो अपना मुँह में कखनो ओकरा मुँह में दैत रहै छै, ओकरा की कहै छै? दूर तोरी, ओकरा नीच रिपोर्टर कहै छै, नीच रिपोर्टर। अरो गधा, तू जे कहली सएह एतै। ठीक छै मालिक, कह दै छी। हमरा की कह दै छै रो? अरे कहै के मतलब सबका साफ सुथरा कऽ दै छियै। Oh no! Hello श्रोतागण, हम अहाँ के नीच रिपोर्टर चुगला श्रीवास्तव। स्वागत है अहाँ सब गोटा के अपन बापक चैनल में। हम एलहुँ हैं बिंदेखरपुर क्षेत्र के मुखिया छेदी बाबू के इंटरव्यू के लिए। चलू तो बनल रहू कैमरामैन बिचौलिया के साथ। हम चुगला श्रीवास्तव, बिंदेखरपुर। प्रणाम मुखिया जी। आब आब, हमरा पंचायत बिंदेखरपुर में तोहर स्वागत छ। आब बैठ। हमरा पंचायत के रास्ता में आबा में कोनो तकलीफ नहीं ने भेलौ? नहीं नहीं मुखिया जी, अहाँ गामक रोड तऽ सनियो लियोन सब बेसी चिकन। से तऽ छै। चलू मुखिया जी, आब डायरेक्टे मुद्दा पर अबै छी। बिल्कुल बिल्कुल। सबसँ पहिल सवाल मुखिया जी, अहाँ के नाम छेदी बाबू केना पड़ल? देखू, हमरा नाम के पीछा बहुत बड़का राज छै। Oh no! पहले हमर फर्नीचर के बड़का कारोबार छल, आ छेदे में तऽ हम अपने माहिर। आ जे मशीनो से नहि होइ छल से मालिक अपने गिरमिट से छेद कऽ दै छलै। की मालिक? ओही दिन से हमर नाम छेदिया पड़ल। बाबू तऽ हम अपने लगा देलियै, नहीं तऽ लोग सब हमरा छेदिया छेदिया कहै छल। नहीं तो जहिया से मुखिया जी बनलहुँ, कोनो भरुआ के मुखिया जी तऽ कहिए पड़तै। बहुत नीक, बहुत नीक। आ अहाँ सँ दोसर सवाल मुखिया जी, समाजक सवाल छै। अहाँ सब जे पंचैती करै छियै, ओहिमे 50-50 हजार रुपया जुर्माना करै छियै, से पाइ जाइ कतऽ छै? हाँ यौ मुखिया जी, ओहि दिना जे फुलेसरा बेटा के पंचैती भेलै आ 50,000 के जे जुर्माना लागल रहै, से तऽ हमरो नहि देलहुँ। चुप रह। रे बुढ़बा, अखन ते तोरा ई सवाल पूछल। जी जी गणराव जी, आप ही बोलिए, आप ज्यादा होशियार लग रहे हैं। अरे रिपोर्टर, हमर नाम गंगौरा नहि गनौरा अछि। अच्छा, माफी चाहते हैं, माफी चाहते हैं। अरे हम न मुखिया है, हम न जवाब देंगे, ये तो हमरा नौकरवा न है। बहुत सुंदर, बहुत सुंदर। जी जी, अपने कहिए। मंदिर, मस्जिद, सड़क निर्माण, उदाहरण काला के दुकान, ओहिठाम बरसातक समय में भरि मर्द पानी लागि जाइ छै। हमहूँ ओहिमे हेलिए कऽ जाइ छी, तैं सोचलहुँ हेँ ओहिमे एकटा नाव दऽ दियै, किएक तऽ ओतऽ पानिक निकासिए नहि छै। तैं अहाँ जे सोचबै हम ई काज करबै से कतई नहि करबै, तऽ खाय पीबै लए पाइए नहि बचतै, फेर जेबियो देखऽके छै ने। बहुत नीक, बहुत नीक। अहाँ सब समाजक लास्ट सवाल छनि। इंदिरा आवास, वृद्धा पेंशन, शौचालय निर्माण, ई पाइ सब जे अबै छै, ई समाज लग किएक नहि पहुँच पबै छै? ए रिपोर्टर, हमरा पता अछि पूरा माल कतऽ जाइ छै। कतऽ जाइ छै यौ गणराज जी? अकाउंट में। एरो साहब, हमरा पक्ष में छै कि रिपोर्टरा के पक्ष में? बहुत नीक, बहुत नीक। ठीक छै मुखिया जी, हम चाहै छी जे अपने एहि समाज में सालों साल तक मुखिया बनल रहू। ठीक छै मुखिया जी, हम अपने से विदा चाहै छी। ठीक है नीक रिपोर्टर जी, धन्यवाद धन्यवाद। अहाँके समाज बकलोले ने अछि। ई छला अपन समाज के मुखिया छेदी बाबूजी, जिनका अपने सब देखलहुँ। आशा करै छी जे सब हिनके वोट देबनि आ हिनके जीतेबनि। धन्यवाद। नमस्कार सब गोटे के, हम दीपक झा फेर से एगो वीडियो लऽ के मिटगर चहटगर। आशा करै छी जे अहाँ सबके नीक लागल हैत। मुखिया जी हमर दशरथ ठाकुर जी, कैमरामैन हमर रोहित राजपूत जी, संगे राइटर मुकेश बाबू और एडिटर कृष्णा जी। धन्यवाद। हमर चैनल के सब्सक्राइब करब, कमेंट करब, लाइक करब। आशा करै छी जे हम सब वीडियो आगाँ बनबैत रहब, अहाँ सबके नीक लागल। धन्यवाद। जय हिंद, जय मिथिला।